मिथिला के अंचल में कोसी कमला बलान नदी के संगम पर बसल अछि एकटा पावन तीर्थ स्थान, नाम छै कुशेश्वर स्थान। स्कंद पुराण में सेहो एकर वर्णन भेटे छै, जे के अनुसार भगवान श्री रामचंद्र के पुत्र कुश के द्वारा कुशेश्वर स्थान के स्थापना भेल छलै। ई एकटा कथा छै और बहुतो खिस्सा कुशेश्वर स्थान से जुड़ल छै, जाहिमे सबसँ प्रचलित खिस्सा अछि एकटा कारी बाछी के, जे कि किछु एहि ढंग से छै। कारी बाछी रूप मनोरम देखते मुग्ध नयन होई जाय, काम धेनु जनु उतरल भूपर रूपक वर्णन कहल न जाय। घास चरैले आबै छलो ठाढ़ होइत नित एके ठाम, दूध चुआबे शीश झुकाबे लगे जेना की करे प्रणाम। एतबे काज करे छल नित दिन सघन कुशक वन में सुनसान, अपन स्तन सँ दूध चुआ कऽ भऽ प्रसन्न पुनि कर प्रस्थान, भऽ प्रसन्न पुनि कर प्रस्थान। तऽ खिस्सा में आगू ई छै कि किछु लोग देखलखिन कि ई बाछी कोना दूध दऽ रहल अछि आ रोज एके ठमन आबि कऽ किया। किनको विश्वास नहि भऽ रहल छलनि हेँ और ई खबर पूरा प्रदेश में फैल गेलै। तखन लोक सब निर्णय लेलखिन कि एहि जगह के कोरि कऽ देखल जाय। आ फेर खिस्सा में आगू की की भेलै से ई गीत के माध्यम सँ कहल गेल अछि। एहि गीतक रचनाकार छथि आदरणीय श्री उमाकांत झा बख्शी जी। गीत में संगीत हमर देल अछि। कमला कोसिया बलान के आंचर में कुशवन छल, एक कुशेश्वर नाथ महादेव कथा पिहानी हुनक अनेक। सुनु कुशेश्वर नाथक महिमा जय जय नाथ कुशेश्वर के, अद्भुत रोचक ई प्रसंग अछि अडरन धरन दिगंबर के। ई गीत कुशेश्वर कथा के नाम सँ सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर और यूट्यूब पर उपलब्ध अछि। ई गीत एकटा म्यूजिक एल्बम के हिस्सा छै जकर नाम छै चलू चलू कुशेश्वर धाम। एहि एल्बम में अहाँके बाबा कुशेश्वर के किछु और नचारी भेटत। तऽ अहाँ सब गोटे सँ अनुरोध अछि कि कुशेश्वर कथा जरूर सुनू और संगे एल्बम के और गीत सेहो सुनू और केहन लागल से जरूर बताउ। बहुत बहुत धन्यवाद। जय भोले बाबा, जय बाबा कुशेश्वर। करू कुशेश्वर नाथक दर्शन, बाबा कुशेश्वर हिता सहाय, दीन दुखी अबला दुख हरता, हिनकर पूजा व्यर्थ न जाय। हे कुशेश्वर